अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी प्रधानमंत्री केपी ओली के हिम्मत अछि त जनता के बीच में निःशर्त आव चेतावनी दिलाइन प्रदेश सभा सदस्य चमेली देवी संबंधी समाचार से। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य चमेली देवी दास प्रधानमंत्री केपी ओली के हिम्मत अछि त जनता के बीच में निःशर्त आव चेतावनी देने छनि। लक्ष्मीनिया गांवपालिका के लक्ष्मीनिया बाजार में बृहस्पति दिन आयोजित प्रधानमंत्री केपी ओली के राष्ट्रघाती कदम विरुद्ध के विरोध सभा में प्रदेश सभा सदस्य दास एहन चेतावनी दिली। ओ कारी मास्क लगौने कार्यकर्ता के भगाव वाला अहंकारी के जनता जवाब देत बतौली। संसद विघटन क देशद्रोही राष्ट्रघात के संदेश देने बतौबैत ओ नालायक सरकार पहले से मधेसी जनता के हेपैत आयल बतौली। ओ दोसर प्रसंग में सत्ता के मोह में फरक गुट उपगुट में लागल आ मंत्री पाबि चुकलाक बाद सत्ता पक्ष में लागल बतौली। अब नहीं रहि गेल। एकटा एक तरफ हम सब संविधान बने ताहि टाइम में संविधान के विरोध करैत रही, तो संविधान के विरोध करैत रहिए तो सब धारा में संविधान के विरोध नहीं करैत रही। कहीं संविधान में जे धारा त्रुटि छौ ओहि के सचिया क तू सब लभी। संपूर्ण मधेसी जनजाति, आदिवासी, दलित, पिछड़ल वर्ग जे अधिकार से वंचित छै उनका सब गोटा के अधिकार संविधान में समावेश हो, सबक संविधान बने। लेकिन तैयो सब नहीं मान के जै दिन संविधान घोषणा कलके, एहनो देश रहे ताहि टाइम में कि जै दिन में संविधान घोषणा भेलै हम सब अधिकार के लागी गेल रहिए कि हमरा सबके अधिकार दिया संविधान में संपूर्ण मधेसी जनजाति, दलित, संपूर्ण लोग के अधिकार दी। लेकिन ताहि दिन में हमरा सबके कथी देलकै? माथा में गोली आ छाती में गोली। हमरा सबके ओहिठाम के संजय चौधरी, दिलीप यादव आ निक्कू यादव हमरा सबके आँखि के सामने में मारि देलकै। तखन देलकै ऊ संदेश संविधान में। आइ ऊ निर्लज सरकार के हम अहाँ देख लियौ। कार्यक्रम में पूर्व मंत्री अरविंद्र शाह मधेसी अपन छाती में गोली खाकर कमौनी गणतंत्र के समाप्त करऽ के लेल प्रधानमंत्री ओली निरंकुशतावादी कदम उठौने बतौलनि। ओ सनकी दिमाग के संग विघटन क अपने शक्तिशाली रहल प्रदर्शन करैत आयल बतौबैत ओ पहाड़ी शासक के हुकुमी केनिहार सब संग सजग रह आग्रह केलनि। केपी ओली निरंकुशतावादी कदम चालि के एकरा समाप्त करऽ जा रहल। हमरा अहाँके बुझऽ पड़त। हमरा सबके ई नहीं कि हम सब बराबर सब वर्ग के आंदोलन में झोंकती, आंदोलन में रही, तेहन नहीं। लेकिन परिस्थिति जे भऽ छै तो समस्या आ जाइ छै। लोग के ओहिके लागी समाधान हो पड़ै छै और डारा तक आँट के जान प्राण आँट के हमरा सबके अपना अधिकार के लागी, अपना राष्ट्रीयता के बचावे के लागी, संविधान के रक्षा करे के लागी और हमरा सबके बाल बच्चा के भविष्य के लागी आंदोलन करऽ पड़ै छै। आ एहि देश में 2007 साल में राणा शासन के विरुद्ध में यह जनता सब आंदोलन में, मधेसी सब आंदोलन में उतर। एहि देश में जहनिया शासन के, जे राणा शासन के डर से लोग नहीं बने, एगो पुलिस के लाल टोपी वाला के देख के लोग घर घर में लुका जाए। लोग के चली बेटी के इज्जत के प्रतिष्ठा के ओहि समय में। कार्यक्रम में जसपाक नेता शत्रुघ्न यादव संहिता के समाप्त करबाक लेल विभिन्न किसिम के षड्यंत्र भ रहल बतौबैत मधेश देने राजस्व धारनिहार देश में मधेश के न्यून बजट मात्रे दैते आबि रहल बतौलनि। ओ राक्षसी आ भ्रष्ट प्रवृत्ति भेल ओली जेहन नेता के परास्त करऽ पड़बाक बतौबैत संविधान के उल्लंघन क कयल गेल विघटन प्रति प्रमुख प्रतिपक्ष अदालत के निर्णय के रुकब कई अभिव्यक्ति देव हास्यास्पद रहल बतौलनि। जनता समाजवादी पार्टी के दू अध्यक्ष गणेश मिश्र आ लालबाबू यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में जिलाक नेता तथा कार्यकर्ता सबके उपस्थिति रहल छलनि। जनकपुर जयनगर रेल कहिया से चलत कई निश्चित नहीं भेलाक बादो भाड़ा दर निर्धारण भेल अछि। 2 वर्ष बेर बेर मिति तय क संचालन होबय नहीं सकल जनकपुर जयनगर रेल सेवा पछिला बेर माघ भीतर संचालन हैत कई भाड़ा दर निर्धारण कयल गेल। 35 किलोमीटर के दूरी के लेल जनरल बोगी में 70 रुपया आ एसी बोगी में 300 रुपया भाड़ा तोकल गेल अछि। नेपाल रेलवे कंपनी महाप्रबंधक गुरु प्रसाद भट्टराई के अनुसार एक स्टेशन से दोसर स्टेशन में उतरबाक खंड में प्रति किलोमीटर 15 रुपया के दर से भाड़ा लागत। 2 वा 2 से बेसी स्टेशन धरि यात्रा केला पर कम भाड़ा लागत ओ बतौलनि। नेपाल आनल गेल रेल 4 महीना बीत चुकलाक बादो संचालन होबय नहीं सकल अछि। रेल धनुषा के इनरवा स्थित नेपाली स्टेशन में राखल गेल अछि। विगत में रेलवे में काज केने अनुभवी प्राविधिक 26 गोटे भारत से आनल जायत आ नेपालक दिस से इच्छुक करीब 50 गोटे कर्मचारी के 6 महीना करार में नियुक्ति क क तत्काल लेल संचालन रेल संचालन कयल जायत महाप्रबंधक भट्टराई बतौलनि। कुर्था से जयनगर धरि जयनगर, इनरवा, खजुरी, बैदही आ कुर्था क क 5टा स्टेशन राखल गेल अछि। 12 वर्ष पहिने जान मारब उद्योग घटना में संलग्न भ फरार रहल सप्तरी के कंचनरूप नगरपालिका 5 निवासी 38 वर्षक गोरिया कई वीरेंद्र मलाह के पुलिस शुक्र दिन पकड़लक अछि। विशेष सुराकी के आधार में खटल प्रहरी टोली हुनका गाम में ओ नुका कर रहि रहल अवस्था में हुनका पकड़लक। 2065 आश्विन 6 गते ओही वार्ड के दौलत पांडे आ हुनक परिवार ऊपर भेल जान मारऽ के उद्योग घटना में सप्तरी जिला अदालत से 5 वर्ष कैद सजाय फैसला सुनाओल गेलाक बाद फरार रहल मलाह के शुक्रदिन जिला प्रहरी कार्यालय में पत्रकार सम्मेलन क क सार्वजनिक कयल गेल। मलाह के अदालत में उपस्थित कराबि क कैद सजाय भुगतान कर कारागार पठेबाक तैयारी भ रहल पत्रकार सम्मेलन में प्रहरी उपरीक्षक राजेंद्र धमला बतौलनि। ज्यान मार्ने उद्योग मुद्दामा 2065 सालमा 65 साल 6 महिना 9 गते यो पिपरा पूर्व गाउँका गाविस वडा नम्बर 4 अहिलेको कञ्चनरूप नगरपालिका वडा नम्बर 5 हो, त्यहाँ भएको घटनाको प्रतिवादी जसलाई उच्च अदालतसम्मले पनि फैसला गरेर 5 वर्ष कैद सजाय तोकेको छ, उहाँलाई हामीले पक्राउ गरेर यहाँ अगाडि लिएर आएका छौँ र यो कानुनी प्रक्रियाको लागि हामी अदालत पेश गर्न गइरहेका छौँ उहाँलाई। पत्रकार सम्मेलन में पछिला समय फरार अपराधी पकड़ लेल सप्तरी पुलिस चलौने अभियान आ भेटल सफलता बारे विवरण समेट लेल तथ्यांक सेहो सार्वजनिक कयल गेल। तथ्यांक अनुसार साउन 1 से पुस 24 धरि के 6 महीने अवधि में विभिन्न मुद्दा में अदालत से कैद तथा जरिमाना सजाय तोकि फरार रहल 397 गोटे फरार प्रतिवादी के पुलिस पकड़ क अदालत में बुझौनी अछि। एना क पकड़ायल पड़ल अपराधी से जरिमाना वापस 10,98,325 रुपया असुली भेल तथा ओकर सबके 60 वर्ष 9 महीना 22 दिन कैद भुगतान बाकी रहल पुलिस उपरीक्षक धमला बतौलनि। कार्यान्वयन चाहिँ सप्तरी जिल्लाको सम्भवतः प्रदेश नम्बर 2 मा सबैभन्दा उत्कृष्ट हो जस्तो लाग्छ मलाई मेरो अनुभवमा। र हामीले अहिलेसम्म 397 जना जम्मा देवानी तथा फौजदारी कसुरका 397 जना अदालतले कैद जरिवाना तोकेका व्यक्तिहरूलाई चाहिँ हामीले बुझाएका छौँ, जसमा 60 वर्ष 9 महिना 22 दिन चाहिँ कैद सजाय भएको र 10,98,325 रुपियाँ चाहिँ जरिवाना स्वरूप हामीले असुल उपर गराएका छौँ यो टाइममा, यो आर्थिक वर्षको पिरियडमा, जुन अहिलेसम्मकै राम्रो। पत्रकार सम्मेलन में डीएसपी भुवनेश्वर शाह एहि अवधि में जिला प्रहरी कार्यालय माथत में रहल इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर, कडोरबोना आ कंचनपुर में समेत क क कुल 437 मुद्दा दर्ता भेल जानकारी देलनि। एहि अवधि में भन्सार छेल क अवैध रूप में आनल गेल 2,12,82,874 रुपया मूल्य बराबर के 3टा पिकअप, 82टा मोटरसाइकिल, 8टा ऑटो रिक्शा, 5टा ट्रैक्टर आ 2टा टेम्पू जब्त क क भन्सार कार्यालय में बुझाओल गेल डीएसपी शाह जानकारी देलनि। पिछला समय फरार अपराधी पकड़ तथा सीमानाका क्षेत्र में अवैध कारोबार रोक प्रहरी आक्रामक अभियान चललाक बाद दोसर एक के बाद दोसर सफलता भेटैत गेल डीएसपी शाह के कहब छनि। वीरगंज से 1 क्विंटल 7 किलो लागू औषध चरस सहित 1 गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में चरस राखि क आनि रहल कंटेनर सहित कंटेनर के चालक मकवानपुर के थाहा नगरपालिका 11 निवासी रविन तमांग छनि। वीरगंज महानगरपालिका 21 स्थित परवानीपुर गंडक डायपोर्ट सड़क खंड से उक्त चरस बरामद केने पुलिस जनौने अछि। मकवानपुर के पालुंग से वीरगंज आयल ना 6 ख 5 6 4 3 नंबर के कंटेनर से ओ परिमाण के चरस प्रदेश 2 प्रहरी कार्यालय जनकपुर से खटल प्रहरी टोली बरामद केने परसाक प्रहरी प्रवक्ता एवं प्रहरी नाव उपरीक्षक मनोजीत कुंवर जानकारी देलनि। कंटेनर में फॉल्स बटम बनाकर कारोबारी ओ चरस कंटेनर में नुका कर रखने छल। बरामद चरस सहित चालक विरुद्ध लागू औषध शीर्षक में मुद्दा दर्ता क क कार्यवाही प्रक्रिया आगू बढ़ल गेल प्रहरी प्रवक्ता कुंवर बतौलनि। नेपाल में शुक्र दिन थप 554 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,64,159 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 6 गोटे के मृत्यु भेल अछि त नेपाल में हाल धरि 1909 गोटे कोरोना के कारण जान गुमाबि चुकल अछि। थप 585 गोटे कोरोना मुक्त भेला सँ हाल धरि नेपाल में 2,57,229 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। नेपाल में हाल 5,021 गोटे आइसोलेशन में छथि त 338 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि नेपाल में 19,74,561 टा पीसीआर कयल गेल अछि। हास्य कलाकार धुर्मुस सुन्तली महोत्तरी के बर्दिवास में बनौने एकीकृत नमूना बस्ती में ठंडा के कारण एक परिवार के 3 सदस्य के मृत्यु भेल अछि। 20 दिनक अवधि में स्थानीयवासी रामरति सदा के घर में एक पुतोह, एक नाइत आ एक नवजात नतिनी के मृत्यु भेल अछि। पत्रकार के एक समूह बृहस्पति दिन मुसहर के एकीकृत बस्ती में ओकर सभक अवस्था बारे पूछपाछ कर गेला पर रामरति के परिवार में पैघ वज्रपात भेल खुलासा भेल अछि। ओढ़ लेल ओछाबऽ लेल पर्याप्त गर्म कपड़ा, सिरक डसना तथा गर्म खायवला चीज सबके अभाव में या पुस 9 गते रामरति के 35 वर्षक गर्भवती पुतोह सीतो के अत्यधिक ठंडा लागि कऽ आ अत्यधिक रक्तस्राव भेलाक बाद हुनका इलाजक लेल बर्दिवास अस्पताल में लऽ जाओल गेल छल। हुनका ओतऽ एकटा बेटी भेल छलनि, मुदा किछुए देर में अस्पताले में हुनक मृत्यु भेल। संगे नवजात शिशु के सेहो जन्मल 6 घंटा में मृत्यु भेल छल। एक संग पुतोह आ नतनी के मृत्यु के बाद रामरति के घर में शोक लागल छल। सामाजिक धार्मिक परंपरा अनुसार हुनका क्रियाक्रम करैत समय मंगल दिन 13 दिनक पुण्यतिथि में अचानक हुनक दोसर 8 महीना के नाइत हरिनारायण सदा के मझिला बेटा 8 महीने प्रभास के सेहो मृत्यु भेल रामरति जानकारी देली। गरीब आ विपन्नताक जत्ता में पुस्तो पुस्ता से पिसाइत आयल रामरति के परिवार के बंदाबंदी से झन विपन्न गरीब बनौने समय एहि बेर के ठंडा से 20 दिन के अंतराल में परिवार के 3 सदस्य बीत चुकल छथि। आब आर्थिक समाचार। सोना के कारोबार होबयवला हफ्ता के अंतिम दिन आइ तोला में 100 रुपया से घटल अछि। सोना के दाम आइ भरी में 95,300 रुपया तोकल गेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। काल सोना के दाम भरी में 1300 रुपया घटि कऽ 95,400 रुपया तोकल गेल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में सोना के दाम घटवट भेला से नेपाल में सेहो घटवट होबय लागल अछि। चांदी के दाम सेहो आइ भरी में 10 रुपया घटि कऽ तोला के 1330 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिकी संसद भवन भीतर बुधदिन प्रवेश केने ट्रंप समर्थक के आक्रमण से घायल भेल एक गोटे पुलिस के जान गेल अछि। बुधदिन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के उकसाहटपूर्ण भाषण के बाद आक्रोशित समर्थक सब अमेरिकी संसद भीतर प्रवेश क कऽ व्यापक तोड़फोड़ केने छल। प्रहरी कार्यवाही में प्रदर्शनकारी दिस एक महिला सहित 4 गोटे के जान गेल छल। प्रहरी के अनुसार एक गोटे संसद भवन भीतर आ 3 गोटे संसद भवन के बाहर जान गेल छल। कैपिटोल प्रहरी एक वक्तव्य प्रकाशन क प्रहरी अधिकृत ब्रायन सिकनी के बृहस्पति दिन राति जान गेल जनौनी अछि। भीड़ नियंत्रण में खटल समय घायल भेल ब्रायन के तत्काल स्थानीय अस्पताल में भर्ना कयल गेलाक बादो बचाव नहि सकला से कहैत कैपिटोल प्रहरी दुख व्यक्त केने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।